Wow. हमर सबके यूट्यूब चैनल एसडी क्रिएशन से मतलब हम सब छी और हमरा सबके आइ 1000 सब्सक्राइब भऽ गेल हन। तऽ 1000 सब्सक्राइब भेला के मतलब शुभ अवसर पर हम सब 7 स्टूडियो के प्रिंस भाईजी सेहो आयल छथिन एतऽ। हम सब कटवा रहल छियै, छोट मोट पार्टी रखल गेल हन। 1000 सब्सक्राइब भऽ गेल हन ताहिके कारण से। तऽ प्रिंस भाईजी इएह पर कहथिन। एकर चैनल सबके देखियौ, सब्सक्राइब करियौ, किछु गलती छलै ओ सुधारतै आ अगला वीडियो सब बहुत मजेदार मजेदार वीडियो सब एतै एहि चैनल पर। तऽ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ और एकरा शेयर मारू, एकर वीडियो सबके जे नीक वीडियो लागे ओ वीडियोके लाइक करू। आइ देखियौ एते छोट कलाकार छै एकरो हमर सब लाइक और सब्सक्राइब केनाइ नहि। हाँ, लाइक और सब्सक्राइब केनाइ नहि भूलबै। और चलू, हमर बच्चा के सपोर्ट करियौ। हमर हमर सबके सबके मैथिली कॉमेडी वीडियो के मतलब चैनल भेल। हमरा सबके चैनल के आगू बढ़ाइए। थोड़ा थोड़ा वीडियो नहीं बढ़िया हेतै। लगा सका ना, कोई दिक्कत नहीं। गाना बजा दिया प्रिंस भैया डांस के कर पहले लेबै पहले अरे भाई केक अथी कह। कथी के चल रखो भाई। ई हमर चैनल एसडी क्रिएशन चैनल के मतलब अथी भेला, कार्यकर्ता भेला। प्याज लो ना पहले, ये बोलो। आएगा बीच में से फाटेंगे। जिला में जिला दरभंगा उसका सीधा खाना मेहनत से गर्दा उड़ाते हैं, किसी के हक का हम कभी नहीं खाते हैं। कोई भी हमको कहीं बुलाए और समय पे बेड़ा हम कभी नहीं आते हैं। आएगा तुमको हम राज्य घुमाए। अगर हमर वीडियो अहाँ सबके पसंद आयल चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब, शेयर जरूर कऽ देबै लाइक करना नहीं बिसरबै। आ हे घंटा के बटन दबेनाइ सेहो नहि भूलबै।